नमस्कार, आर एस मैथिली चैनलमे अपनेके स्वागत अछि। एखन हमसभ देखब U G C NET exam दिसम्बर 2013 के प्रीवियस पेपर। एहिमे मैथिलीके लेल प्रश्न पत्र संख्या 2 अछि। एहिमे कुल 50 प्रश्न पूछल गेल अछि। 50 प्रश्न बहुविकल्पीय मल्टी चॉइस क्वेश्चन अछि। आ एखन हमसभ कुल 25टा प्रश्नके एहिमे चर्चा करब। प्रश्न संख्या 1सँ 25 धरि कुल 25 प्रश्नके चर्चा करब आओर बाँकी वीडियो बाँकी प्रश्न जे अछि 25टा ताहिके एहिसँ अगिला वीडियोमे चर्चा करब 2013 के दिसम्बरवला। एहिसँ पूर्व हमसभ 2004 ईस्वीसँ लऽ के 2012 ईस्वी तकके सब प्रत्येक प्रीवियस पेपरके देख चुकल छी। अखन हमसभ चर्चा करब दिसम्बर 2013 के पेपर। तऽ आगाँ क्वेश्चन पर आगाँ बढ़ैसँ पहिले यदि अपने आर एस मैथिली चैनल पर नया छी, चैनलके सब्सक्राइब कऽ ली, जाहिसँ यू जी सी नेटके पेपर 1 आओर पेपर 2 के तैयारी करैके लेल विभिन्न तरहके अध्ययन सामग्री चैनल पर उपलब्ध अछि। देखिए वीडियो लिस्टमे जाके देख सकै छी। तब हमसभ प्रश्न संख्या 1 देखब आ प्रत्येक प्रश्नके ऑप्शन सहित प्रत्येक ऑप्शनके व्याख्या करैत हमसभ कुल 50टा 25टा प्रश्नके एखन चर्चा करब। पहिल प्रश्न अछि, मंत्रपुत्र उपन्यास लिखने छथि। प्रश्न संख्या 1 एहिमे अछि मंत्रपुत्र उपन्यास, एकर लेखक भऽ जेताह मायानंद मिश्र, ऑप्शन डी। प्रश्न संख्या 1 के सही आंसर ऑप्शन डी, मंत्रपुत्र उपन्यास लिखने छथि मायानंद मिश्र। और मायानंद मिश्र जी के 1988 ईस्वी में मंत्रपुत्र उपन्यास के लेल साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। आगे देखो प्रश्न संख्या 2। प्रश्न संख्या 2 में उत्तराखंड काव्यक प्रणेता छथि, अर्थात उत्तराखंड काव्य के लेखक के छथि, ताहिमे भऽ जेता सुरेंद्र झा सुमन, ऑप्शन ए। प्रश्न संख्या 2 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन ए, उत्तराखंड काव्यक प्रणेता सुरेंद्र झा सुमन जी छथि। और उत्तराखंड काव्य कुल 7 सर्ग में लिखल गेल अछि। तऽ प्रश्न संख्या 2 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 3। प्रश्न संख्या 3 में अछि द्वादशीक कवि छथि। द्वादशी कविता संग्रह अछि। ई कविता संग्रह के लेखक छथि काशीकांत मिश्र मधुप, ऑप्शन सी। प्रश्न संख्या 3 के सही आंसर ऑप्शन सी, द्वादशी कवि छथि काशीकांत मिश्र मधुप और द्वादशी कविता संग्रह अछि। आगे देखब हमसभ प्रश्न संख्या 4। प्रश्न संख्या 4 में अछि पारिजात हरणक रचयिता छथि। पारिजात हरणक रचयिता भऽ जेता उमापति, ऑप्शन बी। प्रश्न संख्या 4 के ऑप्शन बी सही भऽ जायत। पारिजात हरण नाटक अछि, कीर्तनिया नाटक, ई नाटक के लेखक भऽ जेता उमापति। आ पारिजात हरण मध्यकालीन मध्यकालक अध्ययन सामग्री में अबैत अछि, मैथिली साहित्यक मध्यकाल के अंतर्गत अबैत अछि। प्रश्न संख्या 4 के सही आंसर ऑप्शन बी। आगाँ देखब प्रश्न संख्या 5। प्रश्न संख्या 5 में अछि प्रणमय देवता कथा संग्रहक रचयिता छथि। प्रणमय देवता कथा संग्रह अछि, ई कथा संग्रह के लेखक भऽ जेताह हरिमोहन झा, ऑप्शन ए। प्रश्न संख्या 5 के सही आंसर ऑप्शन ए, प्रणमय देवता कथा संग्रह के लेखक हरिमोहन झा। आगाँ देखब प्रश्न संख्या 6। प्रश्न संख्या 6 में अछि प्रबंध संग्रहक प्रणयन कयने छथि। प्रबंध संग्रहक प्रणयन कयने छथि अर्थात रचना कयने छथि रमानाथ झा। प्रबंध संग्रह के लेखक भऽ जेता रमानाथ झा। प्रश्न संख्या 6 के सही आंसर ऑप्शन डी। प्रबंध संग्रह समालोचनाक संग्रह अछि, एहिमे किछु विशिष्ट प्रबंध मान्य भेल शोध के संग्रह कयल गेल अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 7। प्रश्न संख्या 7 में अछि अगस्त्यायनी महाकाव्यक स्रष्टा छथि। अगस्त्यायनी महाकाव्य अछि, महाकाव्यक लेखक के बारे में पूछि रहल, लेखक के भऽ गेला तऽ मार्कंडेय प्रवासी, ऑप्शन बी। प्रश्न संख्या 7 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी, अगस्त्यायनी महाकाव्यक लेखक मार्कंडेय प्रवासी। और मार्कंडेय प्रवासी जी के अगस्त्यायनी महाकाव्य के लेल 1981 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। अगस्त्यायनी महाकाव्य के लेल मार्कंडेय प्रवासी जी के 1981 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। अगस्त्यायनी महाकाव्य 10 मुद्रा में बाँटल गेल अछि। आन सब महाकाव्य सब सर्ग में बाँटल रहैत अछि, मुदा अगस्त्यायनी महाकाव्य 10 मुद्रा में बाँटल गेल अछि। तऽ इहो पूछल जाइत अछि जे अगस्त्यायनी महाकाव्य कोन चीजमे बाँटल अछि, सर्गमे या मुद्रामे या पर्वमे आ कल्लोलमे किछु पूछि सकैत अछि, तऽ याद राखी। अगस्त्यायनी महाकाव्य 10 मुद्रामे बाँटल गेल अछि आ ओहि महाकाव्यके लेल 1981 ईस्वीमे मार्कण्डेय प्रवासी जीके साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। आगाँ देखब, प्रश्न संख्या 8मे अछि, मैथिली लोकगीतक सम्पादन कयने छथि। प्रश्न संख्या 8मे मैथिली लोकगीतक सम्पादन कयने छथि अनिमा सिंह, ऑप्शन सी। प्रश्न संख्या 8 के सही आंसर ऑप्शन सी, मैथिली लोकगीतक सम्पादन कयने छथि अनिमा सिंह। एहिमे लोकगीतक संग्रह अछि। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 9। प्रश्न संख्या 9 मे अछि, अतीत मंथनक लेखक छथि। अतीत मंथन संस्करणात्मक आत्मकथा अछि चंद्रनाथ मिश्र अमर जी के। अतीत मंथन के लेखक भऽ जेता चंद्रनाथ मिश्र अमर। आ अतीत मंथन जे अछि संस्मरणात्मक और आत्मकथा दुनू तरहक रचना में के अंतर्गत अबैत अछि। तऽ प्रश्न संख्या 9 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखब, प्रश्न संख्या 10 में अछि, कर्णामृतक संपादक छथि। कर्णामृत पत्रिका अछि, एहि पत्रिकाके सम्पादक छलथि राजनन्दन लाल दास। सब अखन धरि जते प्रश्न हमसब देखलहुँ प्रीवियस पेपर 2004 से 12 धरि जे देख चुकल छी ओहिसँ प्रत्येक प्रश्न रिपीट अछि, तैँ प्रश्न प्रीवियस पेपर बहुत महत्वपूर्ण अछि। एहिके बार बार देख करके रिवाइज करी जे नेटके परीक्षाके लेल बहुत मददगार हैत। तऽ आउ देख लै छी हमसब पत्रिका प्रश्न संख्या 10 मे अछि, कर्णामृत पत्रिकाके सम्पादक राजनन्दन लाल दास। एहि पत्रिकाके प्रकाशन कोलकातासँ होइ छल आ एकटा त्रैमासिक पत्रिका छल कर्णामृत त्रैमासिक पत्रिका। एकर प्रकाशन प्रारम्भ भेल छल 1981 ईस्वीसँ। पत्र पत्रिकासँ सम्बन्धित सेहो चैनल पर वीडियो उपलब्ध अछि। प्रत्येक पत्र पत्रिका मासिक, त्रैमासिक, वार्षिक, अर्धवार्षिक सब तरहके पत्रिकाके लेल चैनल पर वीडियो उपलब्ध अछि, एहिके जाके देख सकै छी। अब प्रश्न संख्या 11 मे अछि, सहस्त्रमुखी चौक पर अछि। सहस्त्रमुखी चौक पर ई भऽ जायत कविता संग्रह, ऑप्शन बी। सहस्त्रमुखी चौक पर कविता संग्रह अछि आ एहिके लेखक भऽ गेला सोमदेव। सहस्त्रमुखी चौक पर कविता संग्रह के लेखक सोमदेव जी छथि आ एहिके लेल हुनका साहित्य अकादमी पुरस्कार 2002 ईस्वी में मिल चुकल छनि। सहस्त्रमुखी चौक पर के लेल सोमदेव के 2002 ईस्वी में साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ प्रश्न संख्या 11 के सही आंसर ऑप्शन बी। आगाँ देखब, प्रश्न संख्या 12 में अछि, अज्ञात उपनाम थिकनि। अज्ञात उपनाम सब जानल जाइ छलाह बबुआजी झा अज्ञात, ऑप्शन डी। बबुआजी झा अज्ञात के नाम छनि उपनाम अज्ञात। फिर महेंद्र राम के उपनाम कुछ एहन नहि अछि। तकर बाद छेदी झा, छेदी झा के दूटा उपनाम अछि, द्विजवर और मैथिली मधुप। द्विजवर और मैथिली मधुप के नामसँ सेहो जानल जाइ छथि छेदी झा। सीधे मधुप रहत तऽ काशीकान्त मिश्र मधुप और मैथिली मधुप रहत तऽ भऽ जायत छेदी झाके लेल उपनाम। और रामकृष्ण झा किशुन हिनक उपनाम छनि, तऽ उपनामसँ सेहो प्रश्न पूछल जाइत अछि एकटा दूटा, तैँ इहोके उपनामके सेहो याद राखब आवश्यक अछि। पूछि रहल अछि प्रश्न संख्या 12 मे अज्ञात उपनाम छलनि बबुआजी झा अज्ञात। आगाँ देखब प्रश्न संख्या 13। प्रश्न संख्या 13 मे छै, आइ काल्हि परसूक लेखक छथि। आइ काल्हि परसूक लेखक भऽ जेता राजमोहन झा, ऑप्शन ए। आइ काल्हि परसूक लेखक राजमोहन झा और आइ काल्हि परसूक लेल साहित्य अकादमी पुरस्कार 1996 सम्मानित कयल गेलनि राजमोहन झाके। राजमोहन झा जीके आइ काल्हि परसूक कवि जे छनि हुनक कथा संग्रह एहिके लेल हुनका 1996 ईस्वीमे साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। आइ काल्हि परसू कथा संग्रहके लेल राजमोहन झाके 1996 ईस्वीके साहित्य अकादमी पुरस्कार मिल चुकल छनि। प्रश्न संख्या 13 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 14। प्रश्न संख्या 14 में प्राचीन गीतक सम्पादक छथि। प्राचीन गीत पोथीके नाम अछि, प्राचीन गीत सबके संग्रह अछि। एहिके संग्रह सम्पादक कर्ता भऽ गेला रमानाथ झा। प्राचीन गीतक सम्पादक भऽ गेला रमानाथ झा। प्रश्न संख्या 14 के सही आंसर ऑप्शन डी। आगाँ अछि प्रश्न संख्या 15 में भिन्न अभिन्न, भिन्न अभिन्नक, भिन्न अभिन्न पोथीक रचयिता छथि। भिन्न अभिन्न अछि कथा संग्रह, एक लेखक भऽ जेता रमन झा। रमन झा। भिन्न अभिन्न पोथीके रचयिता भऽ गेला रमन झा। प्रश्न संख्या 15 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 16। प्रश्न संख्या 16 में सुरेंद्र झा सुमनक जन्म वर्ष थिकनि। सुरेंद्र झा सुमन जी के जन्म वर्ष भऽ जेता 1910 ईस्वी में। हुनका लेल 10 10 10 ई शब्द प्रसिद्ध अछि, कारण 10 तारीख के 10वां महीना में 1910 ईस्वी में हुनकर जन्म छनि। तऽ सुरेंद्र झा सुमन जी के लेल 10 10 10 प्रसिद्ध छनि। पुछलो जाइ छै जस्ट 10 10 10 किनकासँ सम्बन्धित अछि, तऽ सुरेंद्र झा सुमनसँ। तऽ प्रश्न संख्या 16 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखब प्रश्न संख्या 17 में अछि सगाई अनुदित पोथी थिकनि। सगाई किनकर अनुवाद अछि, तऽ भऽ जायत रामदेव झा द्वारा अनुवाद कयल गेल अछि। सगाई अनुदित पोथी भऽ जायत रामदेव झाक। आओर सगाई जे अछि उर्दूसँ मैथिलीमे अनुवाद कयल गेल अछि। एहिके लेल साहित्य अकादमी अनुवाद पुरस्कार 1994सँ रामदेव झाके सम्मानित कयल गेल छलनि। सगाई अनुवादके लेल साहित्य अकादमीक अनुवाद पुरस्कार 1994 ईस्वीके रामदेव झाके मिल चुकल छनि। आ सगाई अनुवाद जे अछि उर्दूसँ मैथिलीमे अनुवाद कयल गेल अछि। फेर आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 18। प्रश्न संख्या 18 में प्रबोध साहित्य सम्मान प्राप्तकर्ता छथि। प्रबोध साहित्य सम्मान प्राप्तकर्ता में भऽ जेता जीवकांत, ऑप्शन बी। जीवकांत जी के 2010 ईस्वी में प्रबोध साहित्य सम्मान मिल चुकल छनि। तऽ प्रश्न संख्या 18 के सही आंसर ऑप्शन बी। प्रश्न संख्या 19 साहित्य अकादमी युवा साहित्य अकादमी युवा पुरस्कारसँ सम्मानित छथि। साहित्य अकादमी एकटा युवा पुरस्कार सेहो दैत अछि। एहिमे साहित्य अकादमीक युवा पुरस्कारसँ प्राप्तकर्ता भऽ गेला आनंद कुमार झा, ऑप्शन डी। आनंद कुमार झाके हठातके लेल एकटा नाटक अछि, ओहिके लेल साहित्य अकादमीक प्रथम युवा पुरस्कार प्राप्त भेल छनि। 2011 ईस्वीमे साहित्य अकादमीक युवा पुरस्कार प्रारम्भ भेल छल आ प्रथम बेर आनंद कुमार झाके साहित्य अकादमीक युवा पुरस्कार मिल चुकल छनि। तऽ हुनक रचना छलनि हठात नाटक। नाटकके लेल साहित्य अकादमीक युवा पुरस्कार 2011 ईस्वीमे आनंद कुमारके मिल चुकल छनि। तऽ प्रश्न संख्या 19 के सही आंसर ऑप्शन डी। प्रश्न संख्या 20 में अछि डकारनव। डकारनव अछि, डकारनव भऽ जायत आदिकालीन अध्ययन सामग्री, ऑप्शन ए। प्रश्न संख्या 20 के सही आंसर ऑप्शन ए डकारनव अछि, मैथिली साहित्यक आदिकालीन अध्ययन सामग्री। आगाँ देखब प्रश्न संख्या 21 में अछि कर्पूर मंजरी विभाजित अछि। कर्पूर मंजरी के लेखक छथि राजशेखर आ ई एकटा सट्टक अछि। नाटक के भेद भऽ जाइत अछि उपरूपक के, ताहिमे एकटा सट्टक अछि। सट्टक के जे अछि जवनिका में बाँटल जाइत अछि। तऽ ऑप्शन बी प्रश्न संख्या 21 के सही आंसर भऽ जायत ऑप्शन बी कर्पूर मंजरी विभाजित अछि जवनिका में। जहिना कल्लोल पल्लव या अध्याय में कोनो चीजके बाँटल जाइत अछि, तहिना कर्पूर मंजरी सट्टक नाटक अछि, सट्टक कहल जाइत अछि एकरा। तऽ एकरा अंकके बदलामे जवनिकामे बाँटल जाइत अछि। तऽ जवनिकामे बाँटल गेल अछि कर्पूर मंजरी। एहिके लेखक छथि राजशेखर आ एकर भाषा अछि पाली, प्राकृत। प्राकृत भऽ जायत कर्पूर मंजरीके भाषा और बाँटल गेल अछि ओ जवनिकामे। और आगाँ देखब प्रश्न संख्या 22। प्रश्न संख्या 22 में विद्यापतिक जन्म भेल छलनि। विद्यापतिक जन्म मानल जाइत अछि 14वीं शताब्दी में, 1350 ईस्वी लगभग मानल जाइ छनि हुनकर जन्मकाल। और तऽ ओ काल भऽ गेल 14वीं शताब्दी, 1350 ईस्वी बहुत विद्वान द्वारा समालोचक द्वारा हुनक जन्मकाल निर्धारण कयल गेल अछि। तऽ भऽ जायत विद्यापतिक जन्म भेल छलनि 14वीं शताब्दी में। आगाँ देखब हमसभ प्रश्न संख्या 23 में अछि स्वरूपक चरित्र चित्रण भेल अछि, अर्थात स्वरूप नायक के रूप में आयल अछि कोन उपन्यास में, तऽ पृथ्वीपुत्र में। स्वरूप आ बिजली नायिका अछि, स्वरूप नायक अछि, तऽ स्वरूपक चरित्र चित्रण अछि पृथ्वीपुत्र उपन्यास में। आ पृथ्वीपुत्र उपन्यासक लेखक छथि ललित। ऑप्शन ए में अछि दूपत्र, दूपत्र उपन्यासक लेखक छथि व्यास जी आ भोरुकबाके लेखक धीरेश्वर झा धीरेन्द्र और भलमानुषके लेखक योगानंद झा। ताहिमे पूछि रहल स्वरूप नायक स्वरूप अछि, एकर चरित्र चित्रण भेल अछि पृथ्वीपुत्र उपन्यासमे। प्रश्न संख्या 23 के सही आंसर ऑप्शन सी। आगाँ देखब प्रश्न संख्या 24। प्रश्न संख्या 24 मे अछि बुच्ची दाय नायिका छथि। बुच्ची दाय नायिकाक रूपमे प्रयोग कयल गेल अछि कन्यादान नाटकमे, कन्यादान उपन्यासमे। बुच्ची दाय नायिकाक रूपमे आयल अछि कन्यादान उपन्यास अछि एहि उपन्यासमे। आ कन्यादान उपन्यासक लेखक छथि हरिमोहन झा। मधुश्रावणी उपन्यासक लेखक भऽ गेला शैलेन्द्र मोहन झा। ई बतहा संसारक अछि, एकर नायक एकर लेखक भऽ जेताह सुधांशु शेखर चौधरी। आओर मरीचिका अछि, एकर लेखक भऽ जायत लिली रे। तऽ बुच्ची दाय नायिकाक रूपमे आयल अछि कन्यादान उपन्यासमे। तऽ प्रश्न संख्या 24 के सही आंसर ऑप्शन ए। आगाँ देखियौ प्रश्न संख्या 25। प्रश्न संख्या 25 मे अछि रमजानी। रमजानी कथाक लेखक छथि। रमजानी कथाक लेखक भऽ जेताह ललित जी। प्रश्न संख्या 25 के सही आंसर ऑप्शन डी। रमजानी कथा अछि, कथाक लेखक ललित जी। प्रश्न संख्या 25 के सही आंसर ऑप्शन डी। तऽ हमसभ कुल 25 प्रश्नके चर्चा कऽ चुकलहुँ। आगाँ जे 26 से लऽ के 50 धरि प्रश्न अछि ताहिके एहिसँ अगिला वीडियोमे चर्चा करब। वीडियो यदि नीक लागल हुए तऽ लाइक करी आ कमेंट कऽ के बताबी केहन लागल। आओर यदि अपने चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब करी, जाहिसँ एहने एहने अनेक वीडियो लऽ के हम आयब, जाहिसँ नेटके परीक्षाके लेल अपनेके बहुत मददगार हैत। तऽ वीडियो देखबाक लेल अपनेके बहुत बहुत धन्यवाद।